लेबै, आधे पेट भेलै। भात लेबै? अच्छा ठीक छै, आनि दै छियै। अहाँके कुछो चाही? अंडा दिअ? अंडा देब? नहि, नहि लेबै अंडा। नहि। हे, हम कहि दै छी अहाँ सबके, ओहि दिना केना मैया खेनिहार के भगेने रहौ अहाँ सबके। प्लीज आइ अहाँ सब जल्दी जल्दी खा लियौ, तऽ मैया ने चलि आबै। यौ, अहूँ कहू ने कुछो कुछो। चल, तऽ की भेलै? ए, चलि आबू, की हेतै? झाड़ू बढ़नी सब पड़े जेना ओहि दिना पठेने रहियै, भगेने ककरा? रहौ सबके। हम एहने आदमी छियै, हम तऽ हर भए गेल छियै से दिन राति खेबै। अच्छा ठीक छै, हम भात लए कऽ आबै छी, बुझलियै? अहाँ सब जल्दी जल्दी खाउ। बाप रे बाप, एहन नीक मौका भेटै छै हमरा देवर सब संगे अथी करैके, मस्का करैके, बात करैके, लेकिन मैया तऽ बुझबे नहि करै छै। हमर टाइम पास होइ छै हमर देवर सब संगे। मैया की बुझतै कि देवरके सुख की होइ छै? मैया कहियो बुझना है तब ने। हम तऽ खेबै। अइयो राधे राधे। हे तेरीके, लिअ देवर जी, भात खड़ा लिअ। करबै तऽ दाँत निकलि के चपाती बनि अरे जायत। बाबू, हमरा डर कथी खाइ छै? अहाँके हमर साउस के डर होइ छै, एकर माय के होइ ए, छै। बेसी गप नहि करू, फेर माय एतै दूध कोनो एकटा फेर लगेबै, वएह गप पहिले आयत। पेट भरि लिअ, भात 2 रुपया करबै। अच्छा लिअ। भाय, ओते नहि दियौ। अहाँके तऽ बेसी भूख लागल यऽ। भेल खाउ भेल ने, भेल खाउ। खा भेल। दिमाग खराब होते भात दए दै छै यार। अहाँके कते? कुछ कुछ के खा रहा है। ताहि दुआरे तऽ पड़िकल छै, हम से ने आबै छी खाइ लए। अपनो लए राखि ले सबटा। लिअ ने, पड़ोसिए कनि नहि लिअ देबै। ने, लिअ। अहाँ तऽ कम कम खाइ छियै, कम बोलबो करै छियै, कनि बेसी खा हमर लिअ। आदत है देबै ने। आइ भाभी के हाथ से कनि बेसी खा नहि, लिअ। नहि, नहि, नहि। भाभी कहै छी, भाभी बात नहि मानबै? नहि, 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 नहि। ए, दियौ ने यौ, दूर यौ। नहि लेबै। अहीं के दए दै नहि छी। नहि, जल लाउ ने हमरा। राम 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 राम, एते नीक से खियाबै छै हमर एते आत्मा। रुकू। खाउ नीक खिबै छै। नहि, हम सोच नहि तऽ नहि ने छी, झाड़ू मारि के बाहर भगबै सब छी। दिना देह पेट भरि छै ना। ओहिना असगरे आयल कनिए देने रहै चारि गोटे। ए, बेसी गप नहि कर, माय फेर एतौ तऽ फेर टेंशन भए जेतै। ओहिना आयल रहियै ने, असगरे आयल रहियै ने, कनिए देने देखल, अखनी छमकि छमकि कऽ कहै छै, गमै छै कि हमरा तऽ लोक की कहत। हे। भीतरिया के नहि बुझै छियै। लिए लिए, और कुछो चाही? जल्दी जल्दी बात करू। कचका मरचाइ यऽ? नहि छै, हमर बाड़िए नहि छै कचका मरचाइ। और कुछो मांगू। और ओ खेनाइए ने भेलै तऽ कचका मरचाइ। एकोटा के घरमे नहि देखै छियै, कतऽ छै नहि छै। सब घरमे ताकलियै, कतौ नहि छै। ई ऊपरमे ने छै सबटा हवा लगबै। और कुछो लेबै? एको बेर घर आबै छियै तऽ एकोटा के घरमे नहि देखै छियै, बुझलिही? मरचाइ? हे देखी। नहि यऽ मरचाइ। तब अङ्गनामे ताकै छियै तऽ नहि भेटै छै की सबटा लागैए ए, अंडा नहि लेबै। अहाँ लेबै अंडा? नहि लेबै। लिअ देवर जी अंडा गो। कथी छै? और लेबै, और लेबै, कथी छै? ए। हे, एकटा गप बुझ, एकटा एकटा गप बुझने छियै? अकरा अंगना मे जे खाइ छियै ने तऽ हमर मैया। पैखानो सफियाना आबै छै, अपना अंगना मे खाइ छियै पेटे झड़ऽ लगै छै। चुप ने, की की बजै छियै? की भेल? ई कथी छै? सब दिन हमरा अंगनामे भोज भंडारा छियै। एना बैठू मैया। है चुप। हाँ, कथी बैठ कहै छियै? ना। और लेबही, और लेबही, काम्या के रखने छै ई सब, काम्या के। आब खाइ छै, कनि खा दियौ ने तब बोलब। ए, बोला दियौ ने, अपनो के हेरार जगह खाइत रहू। ई महीना जे लागि गेल है कतऽ पड़ला? आ ई सब टबा के जे खिबै छी। महीना बुढ़िया बजै एकटा छै, हमर बुझियौ ने। बेटा कमेलहा, अपनो के हेर जकाँ एकटा कुछो घर में ई कोढ़ीबा जाइ ने छै। ई कोढ़ीबा मुड़ी के हनका गोतना छै, हनका दै छै रे कोढ़ीबा रे। ई कथी छै दुइटा ई? मैया। की छै? मैया, खियाबै से बढ़ै छै, घटै नहि छै मैया। बेचारा तोरा सबके ओ अपन लॉकडाउन पुरना छै। जमाना के गप धेने छी, कुटि एते लूटि के लाबै छलै, कुटि के खाइ छली से। अरे लाज होइ छौ ने? कुटि के खाइ छलियै तही में ई सरहा सन के भेलही हा, पारा सना व्यंगबा। तब ने और जलिए तऽ, और जलिए तऽ ई औरत के लए जेबही, लादि के लए जेबही। तोही आर जानै छी रे? और जानिए तऽ की करिए? लोक खिया के हम लुटा दिए रे। ना रे, खाओ ना। लुटी छै। की खा। करिए हम? खिया के लुटा हम कथी करियै? लुटि के और लेबै, और लेबै। एकटा छोड़ा कमबै छै 500 टका रोज ने। खा तऽ दियौ मैया, खा दियौ ने, कते झोल गे करै मैया, छै। गे मैया, कने जल ला। अचारो मांगे, अचार बनाबै छी। एक बेर ई विदेश नहि गेलो। तोरा घरमे तोरा घरवाली के लूरि नहि छौ, अचार धार न चोछ ने। ए बुढ़िया, जल ला ने कने। अहाँ सब चुपू ने, खाउ ने, खाउ फटाफट, खाउ फटाफट, खाउ। हे हर सब खा के एक बेर एकर विदेश काम नहि छै गेलो। एकर काम एकर। खा बैठा दियौ के मैया। अचार लाभ ही हे मैया, भात फेंक न देन, खा दियौ ओकरा, खा आ ओकरा। फेर दल के फेर के बाप के हुंडिया साकी। खेल के तऽ की भेलै? लॉकडाउन छै, देवर सब कमेतै तऽ देतै ने हमरा। बेचारा सब देखू तऽ अपना घरमे तऽ छै खाय पियै वाला सब, ओकरा घरमे नहि ने अरे छै। ए, तू जे एकटा खाइ छी तहु ने कहै वाला। हम कथी कहब? हम कहब तऽ हमरा मारबे करतौ। कहै छै तहु हम विदेश से लग कमा के सोच के लाबने खाइत रहै छी, खिबैत रहै छी। छी। उ कहै छै हम विदेश से कमा के लाबने छी, तब हम हमर पार्टनर सब से कहै छौ। पार्टनर जाओ। अरे तू छोड़ि दियौ ने मैया, हे बाबू छोड़ि तू दियौ ने। कर लगै छौ। भंडारा छै ना। देखब ने, काल्हि परसू कमेतै तऽ कते आनतै। हे तेरी के। तोरा घर में छौ की रे छौ दाना पानि ला छै एको। ए, कथी लऽ के हर हर कथी करै छियै ये? हाँ? हाँ, खाउ ने, खाउ कथी ने। ला लाभ सब केना करे? करै दै छै, खाउ ने। हैं? अरे अरे आ तू एकटा देखै छी आ ओना गदा गद दै छै छिपो चाटले छिपो देखना तऽ छला घरमे नहिए। खाइ छै तऽ छोड़ दे ने खा दे। हे खाइ भगवान। चला नहि कहै छै कुछो खै ले ककरो। कै दिना गेल हेबी एकरा ओहिठाम जाना हेतौ अंडा या मांस आ माछ ला ने खो ने खौ के उजार। बाजू नहि यौ, बाजू नहि यौ, कहुना तऽ आ तू जो बना चुपचाप जो बना। शांति से खाइयो ना दै छै हमर देवर सब, हम खिबै छी केना खिबै छै मैया? एक दिन चले ले खाय ले की बड़ बात? देवरा वाली घर बाजार में सब हमरा कम खुबबै छै। हम कहाँ कहियो देखलियो खो खिबै छै? बाजार तू हमरा जरा बाजार जाइ छी जे देखबी। बाजार वाला नहि खेबै नहि खियेबै। तू नहि रह देबी हमरा, बुझलियै ने गप? तोहर नियत खराब भए गेलो हमरा प्रति। तू उतारि देबी हमरा हैं? है ना देखी है ना अंगुरियो के काटि ले अंगुरियो। मसला रति में निकल और पानि ने आबू आनै छी, रुकू। गला नहि गेलै। हेतै। लगै छै खेल जेना छक्का पर मैच मारै छै खे अड़ी मस्त भए गेल छै। साँझ घुमा मुर्गा। अड़ी मस्त। दे सात ओकरा बिंदसरा फार्म में था। हटू नहीं, हटू, देवर के पानि देबै, हटू। देबर। ओहिना हमर घर बर्बाद छै, तोरा आर और ओहिना करबी। अरे मुर्गा से की है खसी खा पड़तै तऽ तोरा मुर्गा की ओकरा कहना खसी पर काटब। एहि सबके बैठा के खिया दिहा से कहना सब दिन। अखनी एक दिन खा लेलकै की भए गेलै? चालाक कते ई गमल के बुढ़िया अंगना में देख ले ऊपर का छत पर चल खेबै ऊपर में बुढ़िया अंगना में एते खुलि छै। गरम छै, हवा लागै छलै तब ने एलियै एहिठाम। भगवान रे ई सब ई सब खाय वाला सब छै। छोड़ के खेलिए। देखने तऽ रही कहियो नहि। अरे आइ जे खेला से खेला हमरा ठाम नहि आबि। मोर देख देख जो लगले छ कहाँ छोड़ देली? हां आरो छोड़ दे आ छोड़ के खेलिए हम। ए, मतलब नहीं। तोरा आइ एक महीना से ई आबै छै हमरा ठाम। तोरा आर खाली आबै छै हमरा ठाम झगड़ा लगबै। देखै छी बॉडी कते भए गेल छै बॉडी खेबा। बे महीना है ऊपर में ओकरा कल से नहीं आवा देबे। कथी ला हम हेर आदमी छी तैयो चलि एबै। खियाना चोते। गिरी नहि दऽ कऽ फाइन देबै। खियाना छै। भेले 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 भेले, उठू उठू। हमर खाली है ई कपर जरुआ बिलटौआ हमरा ई बिलटेतै। ओकरा खा ना। पानि आ पियो। तू भला आदमी छी तहन तऽ लगमे बैठ के खाइ छी आ देखै छी। कते बाजबी गे? ओतना भेलै मैया, खा तऽ दियौ। बाप रे, की करबै, खून पी लेबै ई? एक दिन में हमरा नहि रहै खेत पथार धान चल ओकरा बाप के कहलियै चारि मन धान दिअ। 4 दिन खेला से घटे नहि छै के से तऽ कहलकै हमरा दुआरि पर नहि छै खाला ठुकल छै। बुढ़िया बुढ़िया जमाना के बात सोचै छै, आइ काल्हि नहि बुझै छी। बुढ़े रहतै का? बोरा लगा के बाप घुरा देने रहै दुआरि पर से हमरा। पहिले कनिये बियाह कऽ देबो नहि करतै कनिये कनिये रहै तोरा। तू जेहने करै छी तेहने ओकरो बाप ने करै छै। चुप। हमरा के देखी। लाब लाब सटिया के कहू ना, खिबै छै सटिया। एकर बाप संगे हिसाब लिअ न, एकरा से की लै छियै? वएह तऽ हमहूँ कहै सुनू छी। ना मैया, अगिला साल तऽ 2 मन चौड़ लेना रही देना रही घुरा के फेर देतिया। देखी तऽ अगल बगल के लोगो सब देखै छै। हमरा कोन कम छै रे? तोरा से कम छै हमरा रे यार? जहिना नहि रहो। लागे छै ऐसा हमरा माथा पर। अहाँ के जाउ, अहाँ की कहै छियै एकरा? ई ई सब ई सब साँझ के मांस खा लाबै छियौ। देखी देखी। ना ना जेबै हो। हाँ, उठ, उठ। आ अभी धबा। अहाँ उठू ने यौ, की छै? जवान भेलियौ। एकर हमरा गारि पर गारि पड़ि रहल छै, सबके बेइज्जत भए रहल छै, अहाँ की करतै के देखियौ तऽ खाइयो खाइयो दे छै आ मारबो करै छी। भागै छी भाग। आइ अंडा खेतै काल्हि मांस खेतै परसू माछ खेतै आइ दिन से एलौ हमरा मन थारी फेर यौ, देलियै तऽ फेर मैया, हाथ उठाउ, छोड़ि भागू, के चलू, नीचा चलू, नीचा चलू, हे, पेटो मैया एना बजैत रहै, चलू, एहिठमा से चलू। मछली हमरे छोड़ हाँ, पड़तै। चलू, चलू, चलू। देह पालि लेलकै। चलू चलू, भाग भागू। दबा कर दे जो ई हमर आवारा हमर बेटे सब। बुढ़िया कहिया मरतै जे हमरा सुख चैन रहतै, बुझली ने, सुख चैन रहतै। मरतौ तबे पता लगतौ लोग। बुढ़िया मरतौ तऽ 50,000 रुपया तऽ एके दिन में खर्चा। छिपा में देखो। मरि जेतै इंश्योरेंसो कयल छै, 1 लाख टको देतै, भोजे कर देबै। अंडे भात रहे ने मजा चलि अरे कथी के छै अरे कथी के छै? इंश्योरेंस वाला पैसा बुढ़िया अपन नाम या तऽ हमरा तोरा नाम में नहि गोटे नाम ईटा से मुंह थक्कू देलियो जब। ए ओकरा बंद खाइत कर, बुढ़िया बड़ धो धो करै छै भाग। तोरा के तऽ पेट भर बाप पागल रे, बुढ़िया। कंठा छोड़ा आबि कऽ एक महीना से हमरा एकटा देह पालि लेलकै। ओतै रहियो, ओतै ओतै रहियो। कम बस, ए, हमरा पर देखै छी ईटा। ये ईटा कपार जे छै ने, हमरा कतऽ ओ जेतै यहाँ? बाप रे, पागल भए गेलियै पागल मैया। भए गेलै, पागल। माथा फूटि जेतै, बेटा छी अहाँके। देखै छी ईटा। गै, चलू, से चलू, हवा। मैया। देखने नहि छी। फेंक देतै ईटा, 500 चलू, टका मैया। कमबै छै आ 1000 के माछ छै आ मौसे खेतै एहिमे हमरा घरमे हेतै आ बरकैत हेतै हमरा घरमे वृद्धि हेतै। 2000 खसुआ से अपना अपना कमाए कऽ घरमे माय बापके दए आबै छै बौहके, हमरा एकटा चाटै लए आबै छै। आइ दिनसँ चाटै लए अबियै सब दिन खाइए टाइममे अबै इएह तऽ हमरा अङ्गना खोत चटन मास। बजर खसुआ नहि तक आइ अंडा काल्हि माछ परसू माछ अपना घरमे खलऽ ढुकल छौ सब तरहके इएह उपाय नहि छौ घरमे हमरा अपना आबै छी से तऽ हमरा छौड़ा सबके नाश कए देलकै बिगाड़ि कऽ खेनहरबा सब पेट पोसि पोसि कऽ छौड़ाके चुस्की दए दए कऽ माछ आ मासु किनबै आ खाइए 500 टका कमाय आ 1000 गमाइए उजाड़ि दिए घरके अपना मकान बनेतै जमीन लेतै कट्ठा कट्ठा हम कलर भए जाइए हमर बेटे सब नहि छै बुझैवला कतबो कहै छै हमर बेटे भए गेलै भुसकुलहा सब भुसकुलहा सबके एको टाका नहि किछो देबै आब खाय लए बन्द करतै ने घरमे काटि कऽ देबै बाजार खसुआ सब नहि तऽ आब यह आन दिनसँ अपना कट्ठा कट्ठा लेतै मकान बनेतै आ रोड साइडमे 10-10 धुरका जगह किनतै आ हमर तऽ बेटा सब बुझैवला नहि ई सब हमरा पेट पोसि पोसि कऽ चुस्की दऽ दऽ कऽ हमरा खाइए उजाड़ैए एको टाका नहि आब घरमे रह देबै दुनू टाका हम बाहर पठा दै छी कमबै नहि तऽ ई घरके उजाड़ि देतै एक दिन माछ एक दिन मासु एक दिन अंडा बापके कर्जा धारने चिठिया रखने छै कमाए कऽ खाइ लए घरके हमरा उजाड़ि देलक एक महीनासँ ई सबटा पेट पैसि लेलकै पोसि लेलकै एकदमसँ खा कऽ बॉडी बना लेलकै हमरा हमर बेटे नहि बुझैवला बाहर पठा देबै ने कमबैमे जे भीड़ पड़तै तब कहतै जे लोकके जे मासु खिबैत रहियै आ अंडा आ माछ आ तोरी भे ठीके माय कहै छलै तब ई महसूस करतै जे भीड़ पड़तै आ पसीना जे चुपतै तब पुअंग मारना सब नहि तऽ नमस्कार ई हैप्पी मैथिलीके अखनी अहाँ सबके नीक लगैए तऽ सब्सक्राइब करू लाइक करू शेयर करू लाल बटनके दाबै लए कोइ नहि भूलब दाबे टा करब बहुत धन्यवाद नमस्कार।